भोरे भोरे उठ कर रोज हमरा भूख लगैया, भोरे भोरे उठ कर रोज हमरा भूख लगैया, अरे भूख लगैया हमरा पेट जरैया, अरे भूख लगैया हमरा पेट जरैया, भोरे भोरे उठ कर रोज हमरा भूख लगैया, भोरे भोरे उठ कर रोज हमरा भूख लगैया। देखियो देखियो सुतल रह, सुतल रह 9 बजे तक, बाप रे बाप कहीं तो चिंता फिक्र नहीं जे मर्दवा काम बढ़ जेतै, आइ तक खाना हम सबे सकाल बनाए थे नाश्ता पानी से कनिको गम नहीं है। बुझियो काम पर जाके चलते बसिया भात या निकालि काम खा रहल रौतका। ई मौगी के रहैत कौन सुख, कौन सुख मर्दवा के, कौन सुख। ई मनसा हमरा चैन से सुतहो नहीं देते, एनी टाइम खाली बरबर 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 करत रहैया, एनी टाइम खाली बरबर बरबर, एनी टाइम खाली बरबर बरबर। हम बरबराइ छी गे, हम बरबराइ छी का बेमारी हो तोरा धेने बरबराइ नहीं के, काल्हे से आके घुघना लटके ने ये गे तू कथी ला दूसल छी? रात से कहै छी जे सुनाई नहीं दे है, कान में कथी ठेकी घुसल है की? ओ बुझ गेलियै बुझ गेलियै, त तू मोबाइल दुआरे रुसल छी, मोबाइल दुआरे गे गे जे तू चाहे छ ना से हम नहीं कह सकै छियै। कह मोबाइल ले फुलबा धेने है के, मोबाइल ले मुँह फुला ले चाहे कुछो करे, लेकिन मोबाइल तोबाइल हम नहीं आनि देबो। गे गे बैठले रहबे कि पानि लेबे? गारा हमरा लग जाके भोरे भोरे जब पेट में चुलचुल्ली उठ जाए ना, भोरे भोरे 25 बार के पानी देबो तो रुक खाली तू काज मार के रहे बैठल और गार मार के। बाप रे बाप आइ तक हमर जे बाप दादा जे मोबाइल चलेबे नहीं केलक, एकरा मोबाइल देख देखियो पानी तरा दे छो, रुक गे गे तू पगला गेल हां, तू पगला गेल गे हां, बुझता बुझता कहलिए पानी भर के लाबे हम पियब, अच्छा देखियो देबो पानी फेंक देलक। नहीं नहीं देबो पानी, नहीं देबो। गे केहन खानदान के छ गे, केहन खानदान के छ तू? आय मोबाइल खातिर एते तांडव घर में केना के मोबाइल खातिर? आइ तक हमरा खानदान में ना बाप चलेलक ना दादा चलेलक हमरा मोबाइल। एकरा खरीद के हम दिए, हम कह चलेली मोबाइल के, हम कह चलेली। तू चलेले या नहीं चलेले ओइसे हमरा बहस नहीं है, हमरा चाही त चाही, तू कोनो व्यवस्था कर लेकिन हमरा मोबाइल दे तू लाके। कोई ना तू सपना देखैत रह बुझलही, तू जे कभी से हम करे वाला नहीं छियौ, आइला तू कुछो कले करे तू। सपना त नहीं देखबौ लेकिन घर में खाना हम 4 बार बना के देबो भरि दिन में 4 बेर। ओते हमरा चिंता नहीं है गे, होटल हमरा देखल है का 400 रुपया कमा के अबै आ होटल में बैठ के मुर्गा मसाला खा लेबै बुझले हैं, आ तो नहीं त झाम बुड़ैत रहिया का। बाप रे अपने पेट ला, अपने पेट ला जे जे कभी से हम करबै गे, अपने पेट ला, अपने पेट ला मरै है। बाप रे जे मन हो से कर, लेकिन मोबाइल नहीं आनि देबौ त नहीं आनि देबौ। हां जे ने तू ठीक हो जो ना नहीं ला के देना मोबाइल, आ खाना सरिया के बंद करे छो, रुक खाली तू आ तू घर में। ऐसा बढ़िया जे है हम कुमार छली त जे बढ़िया जगह रहै छली का, आ जहिया से विवाह शादी खेल केली हन तहिया से बुझियो कि बहू से जे है हमेशा जे है वातावरण होते रही है हैं, आ ई नहीं है त काल्हि ई नहीं है परसों ई नहीं है, बुझियो त ओते फरमाइश हम कहाँ से पूरा करबै? 400 रुपया देहारी हम कमाइ छी का, आ मौगी कहै के स्क्रीन टच मोबाइल खरीद के आनि दिअ, हम कतऽ से आनि देबै, कतऽ से? गरीब आदमी अतै पर ठीक है का, ई शांति जगह है का, यहाँ गाछ लग बैठे छी का, कम से कम निचैन से तो बैठब हैं। आ मौगी लग बढ़ी तऽ जे ठीक से जे ठीक से खानो नहीं खा दैया, आ केहन केहन बात कहनी कहि के हमरा जे है मिजाज के खराब कऽ दै है मिजाज के। अरे अपना दुनू कोई के 4 साल से प्यार के चक्कर चले है, अब बजर खसुआ तू आ जाके कहै छी कि हम शादी करबै, हैं दोसर के साथ शादी करबी तू? सोच सो केना सकै छी, केना सोच सकै छी कि दोसर से तू शादी कऽ लेबही? अरे जब प्यार के लिए तहिया नहीं सोच ली है, तहिया नहीं सोच ली है हैं? देखियो हम कुछ नहीं सुनना चाहे छी, हम कुछ नहीं सुनना चाहे छियो, तू सिर्फ हमर छी, हमर हमर सिवा केकरो नहीं भऽ सकै छी, तू केकरो नहीं, बुझली ना? कान खोल के हमर बात सुन ले। की कहलिए? अच्छा तोहर बाबू शादी करेला। अरे त प्यार केने छल तोहर बाबू हमरा से किया कि तू केने छलिया? अखन बाबू को तो बीच में आइला तहिया तो कोई नहीं रहो, तहिया सिर्फ जानू हम कि तू, अपना दोनों लबा अपना दोनों के बीच में कोई नहीं एते, कोई नहीं। हां सेहा न कही तू। हां बकवास अपन बंद राख, कह दै छी हम। देख छौरा अगर बेसी बात की तू आगे बढ़ाइले तो सीधा हम तोरा कोर्ट कचहरी थाना से फरिएबो। गई गई ए कथी है कचहरी थाना वाला बात उधर जाके बतिया ग ना। देख हमर दिमाग सटकल है, कह दै छी हमरा अपने माथा गरम भेल अभी सरे से। आइ देख हमर चाली की शांति जगह बैठबे आके बीच में पहला उधर के बतिया। हमर दिमाग खराब है, एकर अथी भ गेल है, बीच में टोकना जरूरी है केकरो किया? देख छोरा कह दै छियो अगर तोहर बाप बीच में आलो तो ओकरो ठीक नहीं होतो, ओकरो दादा पुरखा सब के काट देबो हम सब के। ए कथि कहलिए? गे त से जो ना गई अत जो ना, तोरा दिमाग से ना खा के ना, तोरा दिमाग नहीं हो छा। हां अते बतिया के तोर जगह हाउ जो ना उधर के बतिया या भाग जाय ल सकी हम। जहां आदमी रहत तहीं सरिया के बैठे जाएगा जेना मोबाइल है। देख छोरा हम बेसी कुछ नहीं सुनना चाहे छिए, कुछ नहीं सुनना चाहे छी हम बेसी, बुझला कि नहीं बुझला? अगर तू बैठ तू एते पर साला कतौ लोग हमरा चैन नहीं हो रहे है, यहाँ कतौ चैन नहीं रहे है, की करू की नहीं से नहीं चैन। बुझौ त हम कहै छला हमरे घर खराब है जब बहु जे मोबाइल हल्ला करैया, अतः तो दुनिया बुझे कि मोबाइल में जे है अथी व्यस्त भेल है, बुझौ त छौरी के और जगह नहीं भेटलै, ओते जाके सरिया के बैठ रहल। की करू कतऽ कतऽ शांति भऽ के बैठू हम, कतऽ बैठू, कतौ शांत नहीं देख रहलियै हन। जहाँ तहाँ जे कोनो कोनो बात होइते रहै आदमी के मोबाइले से फरियाबैत रहैए, मोबाइले से मोबाइले से कथी है मोबाइल में से नहीं जाए। हमही ठीक छी जे मोबाइल नहीं चला रहली हन आ 50 गो टेंशन माथा पर नहीं है, केना लोग सब झेले है मोबाइल के लऽ कऽ से नहीं जाए। हेलो गूगल सिंदूरदान के मंत्र आइए। बुझा सिंदूरदान के जगह पर की चलि एलै, गौदान के मंत्र चलि एलै। गूगलो जे ये ना से कम सुनैया। हेलो गूगल सिंदूरदान के मंत्र आइए। बुझा फेर उएह चलि एलै, गौदान के मंत्र हमरा लऽ के की फायदा हेतै? हम बुझाइ नेटवर्क के कारण कटि कटि जाइ है आवाज, ताहि दुआरे कहै छै कुछ आ सुनै है कुछ। रुक अतै हमरा कहै दे, किया तऽ सिंदूरदान जे करेबै तऽ फेर मंत्रे ने हमरा याद रहतै तऽ की हम पढ़बै? हेलो हेलो गूगल सिंदूरदान के मंत्र आइए। कतऽ से आबि गेलै देखियौ, एगो छुटकारा पेलियै दोसरा के बीच में टपकि गेलै। देख कुछ बाजबो नहि केलै। आय हेलो गूगल सिंदूरदान के मंत्र आइए। यौ यौ पंडित जी यौ उधर जाकर बात करू, उधर जाकर बात करू, हमरा माथा में टेंशन नहीं दिया। फट हम अपने घर से मारल लोग छी का, बुझलियै कि नहीं बुझलियै? हमरा अपने टेंशन या कि हम बियाह करबै लए जेबै तऽ सिंदूरदान वाला मंत्रे नहीं याद या, ताहि दुआरे हम अपन गूगल से पूछि रहल छी। गूगल से पूछियो अच्छा कुछो से पूछियो, लेकिन उधर जाकर पूछू, हमरा माथा नहीं गरम करू। हमरा अपने भोरे भोरे बहु से झगड़ा भऽ गेल मोबाइल कारण, बुझलियै? भाग लगलै मोबाइल वाला बात हमरा आँखि के सामने नहीं करू। जहाँ तहाँ के झगड़ा हमरा सिर पर गुजरलै। जाओ जहाँ तहाँ। हेलो गूगल सिंदूरदान के मंत्र आइए। बुझा गूगल खाली बार बार गोगदाने वाला कम सुने है, कन गुज्जी साफ करा लेते से नहीं। यौ अतः से जाओ, अतः से जाओ, हमरा शांति में बैठे दिया। भाग जाओ ना यो गेला कि नहीं आता से तू? हम अपने परेशान छी कि सिंदूरदान करबै ला जाब, हम की मंत्र पढ़बै से नहीं जाए, आ तू हमरा तू सिखबै बैठे के जगह नहीं है, कतौ बैठे के जगह नहीं, हम ही जगह छै। हेलो गूगल कतौ हम जाओ सिंदूरदान के मंत्र अगर तू बेसी बकवास केले त तोरा घर में घुस जेबो हम, छोड़े वाली नहीं छियौ, बुझले कि नहीं? अस्त व्यस्त लोग भेल है मोबाइल के चक्कर में, अस्त व्यस्त हैं, कुछो से कुछो कुछो से कुछो बतिया रहलै हन। आँय हम चाहै छी कि चैन से कतौ बैठियो, लेकिन ओतबा के सटिया के लोग बैस रहै आ ने फन्ने किदुन कहाँ से बतियाइत रहै, कछारा से बतिया है तऽ उ जे पंडित जी सिंदूरदान के मंत्र पढ़ि रहलै हन तऽ कुछो पढ़ि रहलै हन। कथी है आदमी कथी की कऽ रहलै से नहीं जाए। तंग तबाह भऽ गेलियै हम, तंग तबाह भऽ गेलियै, की करू की नहीं। आँय कतऽ जाकऽ बैसू? घर से भागलहुँ तऽ बाद में बैठल छियै, गाछिए बैठी तऽ एतऽ पर बैसली। कतौ शांत ने लोक रहे दही का। आ देख जहाँ देखै छी तहाँ लोक मोबाइले में बिजी, मोबाइले में बिजी। आ जे पूछे से मोबाइले से पूछे है, आदमी से नहीं पूछ सकै है, आदमी से नहीं बतिया सकै है। हेलो डॉक्टर साहब, सुनते नहीं है, खाली भाई क्या है कहते हैं भाई आते हैं आते हैं, अभी तक भाई क्या फोन से भाई क्या वो नहीं किया है। हेलो बेटा वो सब गोल हो जाता है डॉक्टर साहब के, सुनते नहीं डॉक्टर साहब। भोग भी आ रहा है बहुत देर से, लगता है भाई के दम लगाता है, रस्सी तोड़ के खूब मूड़ी लगा रहा है, तो तेज कचमच कर रहा है भाई के, वहीं से हद से फाजुल वहीं से परेशानी में है। आप बोले भाई कि हम 4 बजे हम आएंगे, अभी तक नहीं आया है। वो भाई के खूब भाई के रहेगा तो में तब नहीं होगा सीवन देने कि ठंडा जाएगा तो कैसे हो जाएगा कि नहीं आइएगा डॉक्टर साहब कि हम अपने वाला सीवन दे दें। पागल भ जाब, हाँ पागल भ जाब। ओह आओ आओ काका, तू उधर जाके बतियावा ना, हो उधर जाके बतियावा ना। तोरा की होइ छौ? हमरा अपने भाई के चाय किया आ उठा जाके बतिया। मोबाइल के हम देखे नहीं चाहे छी के मोबाइल जे चलबै आदमी ओकरा से बड़ा नफरत है का, बुझला कि नहीं बुझला? हम नफरत छौ त हम की करब? हमरा अपने भाई के भैंस भाई के भमिया यार रह जा, रस्सी तोड़ के मुड़ी लगा रहल। रे भैंसी भमिया है चाहे रस्सी तोड़ै है त कोनो बात बतियावा त उधर जाके बतियावा ना, हमरा माथा नहीं टेंशन में। अपने भाई के हमरा सीवन दैला नहीं आबिया डॉक्टर साहब से हम परेशानी में छी। ये सीमा नहीं दिया कुछो दै है डॉक्टर तू फरियाबा, तू हमरा से की हमरा लग में आके बतिया छ तू? हां तो हमरा से तो बतिया, तू एक महीना बच सकै छ। बात आदमी बुझल तैयार है। हेलो डॉक्टर साहब, क्या हो रहा है? बहिर हो गया क्या? सुन नहीं रहे हैं? लगता है भाई कि हम पर भाई डॉक्टर हो गया है। नहीं होता है देना तो कहिए नहीं होता है तो हम अपने ब्लड सीवन दे देंगे। से कहिए आप बुझ रहे हैं, अब थक रहे हैं क्या? हाँ उधर जाके बतिया मान तू। नहीं कथी हम उम्हर बतिये डिस्टर्ब कर जाब ना बतियाबै में। हाँ ओतऽ हमरा शांति से बैठे दे, हमरा माथा खराब भेल है बुझला। जो तू जेबे त जो, हम नहीं जेबै। मोबाइल कारण हमरा घर में झगड़ा फसल है हमरा बहुते। आइ मोबाइल वाला बात है त पर कहै छ जे हमरा ठीक नहीं लगे है, तू जा जा त से नहीं जेबै, जो तू जो तो दुनिया माथा खराब छौ, ओइ सब नहीं बहस है। हमरा अपने माथा खराब है, तोरा से बेसी हमरा अपना माथा खराब है। बाप रे बाप, आदमी सब तेहन तेहन सब छै कि मोबाइल में अस्त व्यस्त भ जाय है। की से की लोग बतियाइत रहै। डॉक्टर साहब नहीं रह देते, आएगा कि नहीं आएगा? नहीं रह देत हमरा, एतऽ से जाय पड़तै। बैठा बैठा तू ही बैठ के बतियाबा बतियाबा तू। बाप रे कतऽ हम जाउ से नहीं जाए, आइ कतौ लोग नहीं बैसे दैया, बस बाहर में जाओ कि कतऽ जाओ, कि साला गाँव छोड़ के भागि जाओ कि बम्बई भागि जाओ, कतौ सुख चैन से नहीं रहे दैया लोग। बुझियौ मोबाइल वाला के देखै छी तऽ भागल फिरै छी का, आ लोग सब नेंगरे नहीं अबै है, नेंगरे नहीं अबै है हमरा, बुझियौ। आह माइये देखियौ देखियौ कतऽ बैस रहलियै, साला चुतरोमे गड़ि गेल। देखियौ तऽ की कहै छी, की कहै छी, भांति भांति के लोक सब है। तते मोबाइल में लोक नहीं बिजी भ जाए, तते नहीं बिजी भ जाए है। बुझ सारा काम काज छोड़ के मोबाइले में लागल रही है। आ तें दुआरे हमर मौगी जिद कहैत रही है कि हमरा आनि दू ना, हमरा आनि दू ना, कि सब दिन मोबाइल में लागल रही आ सएह से जे मेल हम करबे नहीं करब। तें दुआरे जिद केने है, हम किनो नहीं आनि दे दऽ सकै छियौ मोबाइल तोरा कोई हालत में। बेबी हमरा से बात करू बेबी, किया हमरा पर एते तमसायल छियै? आय अरे बेबी अहाँ जे जे कहलियै से के लिए अभी तक करते छी, कोनो चीज के मना के लिए ना अहाँके। आय आय बदे कोनो चीज के मना के लिए? जानू जानू हम अहाँके बिना नहीं रहि पाब। जानू अहाँ नहीं बुझै छियै, जब तक अहाँके आवाज नहीं सुनै छियै तब तक पानि पिए के नहीं मन करे, खाना तो दूर की बात। जानू पीछा छोड़े वाला, जहाँ जहाँ जाइ छी तहाँ तहाँ लोक नेंगरे नहीं आबै। कहिया नहीं जानू विश्वास करू हम आके ओहि समय फोन करके कुछ नहीं कहले छली, कनी दारू पिया गेल छलै, ओहि कुछ कुछ कह देने छली। यो जान यो भाई साहेब जानू एक बेबी गलती हो गई, मुझे माफ कर दो बेबी। बेबी मेरी जानू मेरे चोना माफ कर दो ना, नहीं तो पागल हो जाऊंगा मैं। यो सरकार रे पागल होवा चाहे फसरी लगाओ, उधर जाकर लगाओ, उधर जाकर लगाओ। कुछ दिमाग नहीं खराब करो अभी, कुछ यहाँ दिमाग नहीं खराब करो। भगवान हेलो जानू अहाँ फोन नहीं रखू, फोन नहीं रखबे, हम बात करै छी ठीक है। वहाँ कथी केकरा केकरा से लड़ जाइ छी, झगड़ जाइ छी हम, अहाँके हम पागल नहीं देखब। यो उधर जाकर जाओ, उधर बतियाओ ना का, उधर बताओ। रुक एक मिनट लाइन पर रहू त। ए मार खाए के मन है यहाँ से जेबे कि दिमाग नहीं खराब करबे अहाँ? दिमाग अहाँ नहीं खराब करू, बुझलिए बुझलिए? निकल निकल यहाँ से, दिमाग नहीं खराब। जानू सुनू ने जानू, अहाँ अगर कहबे ने कोन कोन पागल सब पाला पड़ जा, मोबाइल में रिचार्ज नहीं छे, अरे पैसा कहीं से भी हो, खून बेच के किया न होय, तो आदमी हर महीना रिचार्ज कर दब जानू, पर हमरा से बात करल करू जानू। बहुत दिन से प्यार, बहुत दिन से आगे नहीं देखलू तो मन नहीं लगे है। यो मन नहीं लगे है, बेचैन भेल छी त जाऊ ना, आइ साक्षात जाकर भेंट क लिया फेस टू फेस। कहै छी फेर हमरा पिता रहल छै, अहाँ किया एहि बार बार कहै छी, समझ में नहीं आबे है, मारि देब घुसा उसा भी। तमीज से बात करू, तमीज से बात करू, बुझली कि बुझली? की करबे हां देखबे, एक तरह हमर सनसनी पागल हेबे छी, हमर दिमाग आर नहीं खराब करू। दिमाग अहाँ नहीं खराब करू, एलुआर उठा पटक भ जायत का, उठा पटक हो जा। हम कत बैठले की भेलै, तू तू हमर निकाल जोत यहाँ से दिमाग। हेलो हेलो बाप रे बाप, हेलो साला सब पागले आदमी, सब, सब पागले आदमी सब। झगड़ू ना, झगड़ू ना, बैठू बैठ के बतियाओ, बतियाओ झगड़ू। साला कत्ता जाऊ से नहीं जाए, पागल हम ही साला भ जा, पागल हम ही भ जा। बुझियौ त कतऽ से कतऽ तक मोबाइल जे हमरा नगरे नहीं आयल है मोबाइल वाला आदमी सब हैं करू की नहीं सीने जाए। अतै बैसै छी का, अतै बैसै छी, कथी है मोबाइल में की है से नहीं जाए। हाला सारा दुनिया के लोग हमरा बुझाय है मोबाइले में बिजी है, मोबाइले में बिजी है का। अब मोबाइल हम देखे नहीं चाहै छियै, कियाकि हमर बाप दादा रहे चलेबे नहीं कलकै मोबाइल, तो हम किया चलेबै आँय। अब बहु हमर कहया कि मोबाइल खरीद के आनि दिया, स्क्रीन टच एगो दूगो पाई में होइ है का, कम से कम 20-25 हजार रुपया खर्चा है मोबाइल खरीदे में, के सधेतै। आ से नहीं खरीद के आनि देलै तऽ मुँह फुला के घर में बैठा, खाना नहीं बनेला खान, बसिया भात खा के एली हँ। आ कहली जे कतौ निचैन भऽ के बैठब, आ से देखियौ जहाँ जहाँ जाइ तहाँ तहाँ लोग निगरे नहीं अबै है, निगरे नहीं अबै है। आ मोबाइल में साला की बतियाइ है की नहीं बतियाइ है, जे कुछ थाहे नहीं लगै। कत्ता चैन से बैठू से नहीं जाए, माथा गरम हो गेल। आँय के आदमी से पंगा लऽ लेली, के आदमी से पंगा लऽ लिए, केकरा केकरा से पंगा लू। हेलो हेलो उठू, ए उठू, पोखरी में डूब मर जो छोरी वाला गाना डाउनलोड हो दियौ, कह दियौ ने। की भऽ गेलै मोबाइल के, कते नीक चलै छलै, हमरा बुझाइ है बैटरी के एकर डाउन भऽ गेलै की। अच्छा टॉर्च वाला बैटरी के एकरा लगा देबै, घर पर जेबै तऽ। हेलो उठू उठू, चोली वाला गाना डाउनलोड कऽ दियौ। बौआ यो बौआ हे देखियौ तऽ चोली वाला गाना नहीं बजै है। है पगला गेल हन तू, पगला गेल हन तू। आँय उमर भऽ गेल छतरी पर जाय वाला, एखन तक तू मोबाइल देखते छह ओ टच वाला मोबाइल। आँय बौआ अखनो कम से कम सीताराम आ राम राम के जाहि नाम ल जे स्वर्ग में नीक जगह भेटत। बौआ हम कहै छलियै एगो गाना चलै छलै पोखरी में डूब मर जो, हमरा पता ही नहीं चले कि छौरी मरलै कि जिंदा है, कनी देखिए तऽ बुझियौ। आँय देखिए ने उमर ह छतरी पर जाके मन जे कचरी खा के मन करै है, आँय से ठीक बात नहीं है। फेरा फेरा मोबाइल, फेरा मोबाइल रौ रौ, हमरा कनी उ देखे के छलै कि चोली में जे मुर्गा जे घुसलै कुकरू कु करै ले, उ निकललै कि नहीं निकललै। कथी ला या सब बात सब तू बजै छ? आँय तोरा उमर पर ई छजै नहीं है ई बात सब, बुझला? एकरा मोबाइल के जा कबाड़ा में फेंक द, बुझला? आ जाकर जे पूजा पाठ में लग जा, बुझी जा इधर से। बउआ अरे बउआ हमरा शौक लागै है, आखिर में उ छौरी कतऽ गेलै, पोखरी से बाहर निकललै कि मरि गेलै? अतः से जा, अतः से जा। जाय त से रौ जाय त से रौ हमरा कथी ला उठाबै छै? देखी न बौआ, भगवान तोरा भला करतो। ले ने केहन आदमी है से नहीं जाए, केहन आदमी है आय बुझौ त आई उम्र में मोबाइल देखे के रहा समथी है का आय बौआ। रे अखनो कम से कम भगवान के नाम ला ना हो आय। कथी मोबाइल में तू देखै छ इएह गीत सब? अरे भगवान के कहबै त तोरी ना हमरा भगवान छौरी के निकाल देते पोखरी में से। बुझियो बुझियो ई तो उडू ना वो त जेबा के जेबा जेबा के जेबा तू आय। हमरे जा पड़त, हमरे जा पड़त। लोग हमरा पिछाड़ी नहीं छोड़ै है। की करू हम? बैठा बैठा ओतै पर उ जे है लांगा चोली वाला गीत निकाल के देख सुना, लांगा चोली वाला। की करू की नहीं से नहीं जाए। लोग कतौ ने हमरा पाछा छोड़ै है, कतौ ने छोड़ै है। नगने ने नगने जाए जहाँ तहाँ आदमी जे हमरा घेरे लै है। का जाइ छी घरे, घरे जाइ छी ओतै पर आराम करब। का या कहाँ गेलियै? देखियौ आय घर अंगना में कोनो था पता है मौगी के? बुझाए घर में सुतल होते केबाड़ी लगा कर। कहाँ गेला? बाप रे बाप, गई की कोना के हमर बाप गे। ये बाप रे बाप, ये फसरी किया लगाने लगे। ये my ये my, ये हम नहीं जानलिए तू एहन काज करबा गे। ये सोना धन के भाव मर गेल रे बाप रे। ये केकरा धोखा में रह बाऊ गे। गे हमरा तू स्थिर से कहता, प्यार से कहता तो हम मोबाइल तोरा खरीद के आन दीतियौ। पीरी पर प्यार राख कोठी पर चढ़ क अलटकल बनेरी किसी का पकड़ क गर्दन में फसरी लगली किया झूल गली एहन करम किया कलिए यहाँ झूल गली एहन करम किया कलिए यहाँ झूल गली। अरे झूले के मन छल हमरा से कही तू, झूले के मन छल हमरा से कही तू, आ सोना या रूपा के झूला बनबतू। अरे अपने से किया झूल गलिए, किया झूल गलिए आये हन करम किया कलिए यहाँ झूल गलिए गर्दन में फसरी लगलिए यहाँ झूल गलिए। आके करा हम बहु बहु कहबाऊ गे। रे बहुत पता अब पता चलला मौगी की होई छै। गे तोरी बनी गे तू जिंदा छी गे? आय ई त टेलर छला, वो टेलर अभी पिक्चर बाकी हो। बाप रे बाप, मोबाइल नहीं किन देबी तो अभी फसरी लगाबो धड़ से नीचा कूद जेबो। बाप रे गे यहाँ तू काज किया खेला गे, यहाँ तू नाटक किया खेला हमरा सामने में? आय बोल मोबाइल किनबी? उतर ऊपर नीचा नीचा उतर जा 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 हे हे हे। आ नहीं ते रनबा मौगा मर्दबा नहीं तो हम बौआ छिछियाइत रहबै आ कोई मौगी के दयो नहीं लगते हमरा पर। तै दुआरे एहन काज नहीं कर, एहन काज नहीं कर। चल चल हम चल हम तोरा मोबाइल खरीद दै छी चल। बाप रे बाप, ई मौगी नहीं माने वाला है। सब मायनो जेतै लेकिन ई मौगी जिदा है, जे बात पर जिद धरे है उ छोड़े नहीं। इति जोर हाथ, इति जोर हाथ, बसिया भात, बसिया भात, अरवाल तरकारी, अरवाल तरकारी, बाप के कर में दियो, बाप के कर में दियो। चलो चलो उछलो। हाँ इति जोर हाथ, इति जोर हाथ, बसिया भात, बसिया भात, पूर्णा तरकारी, पूर्णा तरकारी, बेटे महकौआ दाल, महकौआ दाल, नाना के कर में दियो, नाना के कर में दियो। चलो मोबाइल के अंतिम संस्कार के लिए ई पहले बताओ, ई बपटुआ कंपनी के ककर मोबाइल भेल? पंडित जी हमर छै उ बटुहा मोबाइल हमर छै। आ ई अहाँ का मोबाइल भेल जी। एकर एक्सीडेंट केना भेल पंडित जी? की कहू पंडित जी, जे छोरी सा दिलो जान से चाहे छली पंडित जी, से पीत सा तामस में आके हमर मोबाइल लेलक और एर के नीचा द के दो एर मारलक से हमर मोबाइल फूट गेल पंडित जी। जब छौड़ा छौड़ी के मामला छले, प्यार मोहब्बत के मामला छले, तो मोबाइल किया बीच में दऽ देलियै? आय ओकरा तऽ एक्सीडेंट भइए के छले। अच्छा कानून है, कानून है, धैर्य बानू आ मोबाइल के आत्मा के शांति के लिए आ भगवान से दुआ मांगू, मांगू दुआ। हे भगवान हमरा मोबाइल का आत्मा के शांति दिह, शांति दिह। अब मैटूरा कंपनी ककर मोबाइल भेल? हमर छै पंडित जी। आ मैटूरा कंपनी आहे के? हां। अच्छा यो सरकार एकर कना हादसा एहन भ गेलै? एकर दुआरे भऽ गेलै, गेलियै भैंस के बहबाबै ला पारा ल। हां। तो पारे दऽ देलकै, खूर दऽ देलकै। ओ पारा मतलब खूर दऽ देलकै? हां। बुझहक यो पारी पर चढ़े के चाही ने, पारा के तऽ झूठो के कतिया मोबाइल पर चढ़ि गेलै, तें तऽ एहन हादसा भऽ गेलै। अच्छा कोई बात नहीं, घबराऊ नहीं, यहाँ लोर के पोछू अपना हाथ से आ मोबाइल के लिए आत्मा के शांति मांगू भगवान से, श्यामा मोबाइल के आत्मा के शांति दिया, शांति दिया। आ लमघोरहा कंपनी ककर मोबाइल भेलै? सरकार हमर भेलै लमघोरहा कंपनी। ओ अहाँ के भेल यौ मनसुखा बाबू? यौ सरकार अहाँ मोबाइल के एहन किया बड़का एक्सीडेंट कऽ देलियै? सरकार की कहू, उ जे लहंगा में जे मुर्गा कुकरू कुकेलकै ना, तऽ हम कहलियै केना करै है, मोबाइल के देखलियै कि मोबाइल लोल मारि देलकै मोबाइले पर। ओ मतलब मुर्गा लोल मारि देलकै मोबाइले पर? बुझहक तऽ मुर्गा के लग में देबै तऽ लोल मारबे करतै आ ओकर शीशा कराचे हेबे करतै। आय अच्छा कोई बात नहीं, घबराऊ ना, यहाँ मोबाइल के लिए आत्मा का शांति मांगू भगवान से। हे दाता दिनका हमारा मोबाइल के आत्मा के शांति दिया। आ ई टिंगा बिदर फुलवरिया वाला मोबाइल ककर है पंडित जी? आय मोबाइल हमरे। गे छौरी गे ई तोहर मोबाइल भेलौ? हाँ पंडित जी। गे एकर कते बड़का एक्सीडेंट भ गेलौ, ई केना भेलौ गे? पूछू नहीं, पूछू नहीं, एकर कहानी बड़ लंबा है पंडित जी, बड़ लंबा है। लंबा कहानी छौ, लेकिन हम अहाँ के शॉर्टकट में बता रहल छी। बता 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 मोबाइल के कहानी की छै। एहि मोबाइल के कहानी आ छै कि जहिया से हमरा पास ई मोबाइल एलै, हाँ, तहिया से हम रंग बिरंग के छौड़ा के पटावे छलियै, ओकरा से बातचीत करे छलियै, अच्छा प्यार मोहब्बत करे छलियै। हाँ। लेकिन आइ जाके एगो छौड़ा हमरा I hate you कह देला कि तोरा से हम प्यार नहीं करे छी, दोसर से बियाह करबे। अच्छा। तही के तामस में आबि के मोबाइल के एहन नचा के मारलिए कि देवाल के चनकते हुए मोबाइल नीचा में गिरले, फूट गेले। अरे तोरी में मतलब एते बड़का तामस तू मोबाइले पर झाड़ि देली? गई गई आब तऽ मोबाइलो नहीं रहलो से छौड़ा मर्दाबा के तू पटिए बे। सही कहलियै, अब केना के की हम करबै? अब तऽ कऽ देली मोबाइल के हादसा कऽ देली बड़का। अच्छा नहीं कान, नहीं कान, ओढ़नी लऽ के लोर पोछि ले। अब मोबाइल के लिए आत्मा का शांति मांग भगवान से, से हमरा मोबाइल के आत्मा के शांति। मोबाइल के आत्मा के शांति दे। यहाँ के सामने वीडियो कॉल सबसे बात करबै। हां हां सब गोरा हाथ जोड़ के मने मने करोड़ कर लिया, मने मने कानू, मने मने बम फाड़ के नहीं कानू। पंडित जी यौ, पंडित जी यौ, यहाँ पर की भ रहल है? आय की भ रहल है एतऽ पर? कोई मार कर गेलै? हां। अरे पूछे देना हमरा। संस्कार भ रहल है, दाह संस्कार भ रहल है। दाह संस्कार? हां हां। के करियौ? अखन तक तऽ गांव में नहीं कोई आदमी मरलै, लेकिन दाह संस्कार कर करवा रहल छियै। अरे मरलै ना, सबटा बात अखन खोल के केना बता के दियौ? मर गेलै हैयो? के पूछै छै लब लब नै न बात बीच में लब लब नै न बात मोबाइल आम मोबाइल डाहडाम संस्कार हो नाम संस्कार हो नाम। हाँ मोबाइल डाहनाम ई कोन मंत्र पढ़ रहल छै? अरे बौआ यौ सरकार ई मोबाइल के किया जे लच्छी में लगा के टंगने छियै खूटा पर? अरे बौआ ई जते मोबाइल टांगल हो कन सबके एक्सीडेंट भेले भारी। एक्सीडेंट भेल है? हाँ भारी एक्सीडेंट भेले। तोरा नहीं पता है तो ई मोबाइल सब जे देखै छी हाँ, ई मोबाइल सब नीको छै त खराबो बड छै। यौ सरकार हमरा नहीं किन देबै आब। के चुप ना अखनी चुप ना मोबाइल खरीद नहीं देबै अखनी जे बाते कोन रहल छियै। रौ बौआ रौ ई मोबाइल के बारे में जब पूछै छै त हम बतबै छियौ। ई जतेक मोबाइल छौ ई एकरा सबके छियै बुझली? सब आदमी के मोबाइल है। हाँ तैमे हमरो एगो या मोबाइल की कहै छै हम अपन मोबाइल लऽ कऽ कतेको बियाह श्राद्ध मूड़न करबा देलियै किया तऽ पतरा हमरा छलै नहि। हाँ मोबाइल में सोझे गूगल खोलै छलियै आ गूगल बाबा के कहै छलियै से सिन्दूरदान वाला मंत्र फटाक सन चलि आबै छलै आ उएह मंत्र पढ़ि पढ़ि के बियाह शादी करेलियै हम कतेको गोरा के। अब वो बियाह में एगो बौआ कते बड़का झगड़ा नहीं भऽ गेलै बारो बराती के साथे। हाँ कि हमर मोबाइल के थौआ थौआ कऽ देलको। लाठी मारे के चाहिए आदमी के तऽ मोबाइल के मारि देलक हमरा। अब ओहि के दुखी में हम सब दाह संस्कार कर रहल छी मोबाइल के। यानी मोबाइल के दाह संस्कार कर रहल छियै? हाँ सबके कहानी अलग अलग है पूछ ली अपने से बुझियौ। हेयो हमरा मोबाइल के कहानी सुनबै तऽ अहाँ चौंक जेबै। छोड़ू छोड़ू कथी ला कहानी अहाँ ओते बतेबै। कहानी सुनू हम कथी सुनू? आय अहाँके तऽ पहिले हे हम कहने रही ओहि खेत में जहाँ पर जे यहाँ कोनो गीत सुनैत रहियै चोली वाला या लहंगा वाला तखने कहने रही आय कि मोबाइल तऽ बुझियौ साफे चौपट छै एकरा फेरी में लोग के नहीं पड़े के चाही। रौ बौआ रौ जेना हमर बहू पड़ल है मोबाइल के फेरी में। की कहली की कहली? यौ सरकार वएह मोबाइल कोई हमर बहू खरीद दिए ला फेर से नया वाला। रौ बता भऽ गेलै हन आय बता भऽ गेलै। एहि मोबाइल के कारण सब मरि रहलै अखन आय मरि रहलै कतेको लोक सबके देखे टीवी न्यूज सबमे से सुनैत हेबी कान में लोक मोबाइल आ हेडफोन लगा कऽ आ चलैत रहे पाछे से बस आबै ठोक के चलि जाइ। बुझलही ई बुढ़बा झुट्टो का भड़काबै हमरा घर वाला के। आइ बताब ठीके कहै हौ का तोरा बेर बेर हम की कहै छियौ कि मोबाइल जे है साफे खराब चीज है ओकरा जे है नहीं रखे के चाही आदमी के। रौ शौक में लोग सब आन्हर भऽ गेल है आन्हर भऽ गेल है। की कहि रहल से पंडित जी से? की कहै छी ई देखी एहि छौड़ी के जे देखै छी ई मोबाइले के कारण छाड़ा आर से झगड़ा भेलै ताहि के कारण हबे मोबाइल एक्सीडेंट भऽ गेलै। ई बुढ़बा के देखी उमर है मोबाइल में चोली में का गाना सुनै के से उ बुढ़बा सुनै छलै जुगे में भूर करे ना। सुनी सब बात कान खोल के मोबाइल कान कोन कोन घटना भेलै हन से। ओ भैया देखी कान खोल का अब नाना ने मारे कि हम मोबाइल कहियो ले नाना ने मारे गेदा गे तो हम पहिले हे कहने रहियौ आय जे कोन छड़ा के फेरी में तू पड़ल छ मोबाइल। भौजी की सही कह रहल छ अहाँ ई पाइ से मोबाइल नहीं लियो और वह पाइ काज करू बैंक में रखू जे वह पाइ दूगो आगे बढ़त काम देत। मोबाइल नहीं लियो न तो मोबाइल लेबे तो काल पैदा है काल पैदा है। बौआ ठीक कहैया मोबाइल कालक घर छै मोबाइल जते नीक या ओते से ज्यादा खराब या बुझलियै? कते इंसान पागल भ गेलै। कह हमरा बहू के नहीं बात बुझै है कतनो कहै छै मोबाइल नहीं लियो बड खराब होय छै उ नशा बड खराब होय छै मोबाइल के। वही बात कहैया सब गोरा जमा कई बात कहैया आ घर के उन्नति के लिए पैसा। अरे ई सब तऽ बर्बाद भेलै से भेलै लेकिन अहाँ तऽ कम से कम बचू बर्बाद होइ से तऽ कम से कम बचू। हाँ सही बात कह रहल छी ठीके कहै छी अपने लोग अहाँ सब जे कहलियै से सही कहलियै। हम आब मोबाइल नहीं लेब। ठीके ने कहै छी? हां नहीं लेब नहीं नहीं लेब नहीं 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 इएह हम चाहै छलियौ इएह चाहै छलियौ बुझलही? बुझलही कि जते मोबाइल सही है ना ओते खराबो है का बुझलही? लोग सब मोबाइल लऽ गए लऽ लै है लेकिन ओकर जे सदुपयोग नहीं करे है का दुरुपयोग करे है त्या दुआरे खराबी पर खराबी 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 पर करे है का। देखली का सरकार के समस्या भऽ गेल। छोटको मोबाइल दिला दू ना छोटको। अच्छा, बटन वाला दिला दू। दू एगो के बटन वाला नोकिया कंपनी के। अरे कम से कम बेचारी नहिरो तक गप कऽ सकै है। हाँ पंडित जी बड़ दिक्कत भ जाए बात करे में। जाओ जाओ जाओ। अरे समझ गेलो ना पंडित जी, आर कुछ नियम छै त बताबू। बस बस भ गेलो, दाह संस्कार भ गेलो। पंडित जी अपने आशीर्वाद देथुन हमरा। एकदम जाय जाय रहू, दुनू प्राणी खुशियाल रहब, एकदम खुशी में रहब दुनू प्राणी। चल चल चल। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब। अरे ये सब तो समझ गेलखू, लेकिन अहों सब समझ जाओ। यो सरकार आजकल देखे छियै गाँव घर में शौक में लोग आन्हर भ गेल है। यहिया बड़का बड़का मोबाइल लऽ लै है कान आ एम्हर से एम्हर एम्हर से एम्हर टीवी फ्री देखेबैत रहै लोक सबके, टीवी फ्री देखबैत रहै। आँय यो सरकार, उ मोबाइल नीको है तऽ खरापो बड है, खरापो बड है। किया तऽ देखै छियै टीवी न्यूज सबमे समाचार सब जे यार लोक सब हेडफोन लगा ले कान में आ मोबाइल चालू कऽ दे है आ बौआइत रहल, पाछे से बस आयल ठोकि के चलि गेल। आँय कते बड़का हादसा भेलै, उ मोबाइले नहि करबेलकै यौ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ मोबाइल लिअ लेकिन नीक उपयोग करू, ओकरा नीक उपयोग करू, ई नहि खराब उपयोग करू।